नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर में। पटना में छी और अखन हमरा संगे जे छै से दरभंगा शहर से दरभंगा मतलब नगर विधायक संजय सरावगी छथि। और चूँकि बहुत रास प्रश्न जे छै से हिनका से हमरा पूछबाक है। सबसे पहले संजय भाई, अहाँके बहुत बहुत स्वागत छै। अहूँके बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। चूँकि संजय सरावगी जहन नाम अबै छै तऽ ई लगातार मिथिला मैथिलीके लेल जे छै से बजैत रहला है। विधानसभामे लगातार जे छै से नानान तरहक प्रश्न करैत रहला है, ताहिके लेल बेर बेर जे छै से हमरा सब हिनका साधुवाद दैत रहलियनि। लेकिन अखन समय जे छै से बाढ़िके छै और बाढ़िमे अहाँके क्षेत्र बहुत बेसी इफेक्टेड छै, तऽ कतऽ कतऽ की केना जे छै से अहाँके गतिविधि रहलै? पूरा दरभंगा जिला के सब प्रखंड इफेक्टेड छै और लगभग 182 पंचायत और दरभंगा जिला के लगभग 14 लाख आबादी आइ के दिन बाढ़ से प्रभावित है। हम सब क्षेत्र में छी। अभी तो विधानसभा 3 दिन से चल रही है, ओहिमे काल्हिओ दरभंगे से अयली है। अब पूरा विधानसभा में पूरा एक सामाजिक स्तर पर भी बाढ़ पीड़ित के लेल जे है जे होबाके चाही, समाजो लागल है, आम जनता लागल है, सामाजिक संस्था लागल है और सरकारो लागल है। माननीय प्रधानमंत्री जी के भी 26 तारीख के बाढ़ प्रभावित क्षेत्र के सर्वेक्षण है और बिहार के राज्य सरकार, बिहार सरकार भी जोर शोर से सब ठाम लागल है। सब ठाम पका पका भोजन जे है भेट रही है, सामुदायिक भोजनालय खुजलै है। जते मध्य विद्यालय बाढ़ प्रभावित क्षेत्र के है, जहाँ जहाँ भोजन के आवश्यकता है, सब मध्य विद्यालय के सामुदायिक भोजनालय में तब्दील करके पका भोजन मिल रही है। और बिहार सरकार के पदाधिकारी भी सब ठाम लागल है, लेकिन समाज सामाजिक संस्था भी लागल है। लेकिन ये आपदा बहुत दिन के बाद भयानक आपदा है, एते पैघ आपदा, एते, क्योंकि हम सब बाढ़ के भूल गेल छलियै। 7-8 साल से बाढ़ किछु किछु रास जगह आबै छलै, लेकिन अधिकांश जगह बाढ़ नहीं आबै छलै। एक बेर जब बाढ़ अयलै तऽ बाढ़के पूर्व तैयारी भी जे होइ छै ओहि ढङ्गसँ तैयारियो नहि छलै, काहेकि बाढ़ 7-8 सालसँ नहि आबि रहल छलै। एक बेर बाढ़ अयलै, बाढ़सँ लोग बहुत बड़ी संख्यामे पूरा बिहार में लगभग 370-75 लोग बाढ़ में डूब के उनका देहांत भऽ गेलै। हमरो विधानसभा में 4 लोग मरलै। दरभंगा जिला में 24 लोग अभी तक जे है बाढ़ से जे है डूब के जे है डिक्लेयर भेलैए। निश्चित रूप से जे एते बड़ा त्रासदी है, पैघ त्रासदी है। सोशल मीडिया पर जे छै से आलोचना के शिकार अहाँ होइत रहै छी, लगातार जे छै से अहाँ पर बहुत रास प्रश्न उठैत रहैए। ई कहल जाइ छै जे सोशल इंजीनियरिंग में अहाँके महारत हासिल है, चाहे अपन पैजामा उठा कऽ पानिमे ठाढ़ भऽ गेलहुँ, वएह फोटो अखबारमे भेज देलियै, या फिर किछु एहन एहन तरहक चीज जे जाहिसँ सिर्फ जमीन पर नहि जाकऽ अहाँ सिर्फ अपन प्रमोशन, एकटा प्रोपोगेंडा क्रिएट, एहन तरहक जे छै से अहाँ पर आरोप लगैत रहै। एकरा विषयमे की कहबै? देखियौ, ई सब अहाँ सबके देन है जे दिल्ली, बम्बई, कलकत्तामे रहै छी आ जिनका स्थानीय स्तर पर कोई जानकारी नहीं, कोई मतलब नहीं, या राजनीतिक विद्वेष जिनका छै, उनका सबके ई सब प्रोपगंडा छै। अहाँके एकटा छोट बात हम कहै छी, मनोज चौधरी जी के दरभंगा में आगि लगा के मारि देल गेलै। जनता के पता नहीं की सब कार्रवाई भेलै। फेसबुक पर अपना दे रहल छथिन फटाफट, कोई दिल्ली में छै, कोई मुंबई में छै, कोई कतौ छै। दरभंगा से उनका कोनो मतलब, कोनो लगाव नहीं छै। स्पष्ट रूप से हमरा कहला में केवल फेसबुक पर जे है रहै छै। तऽ हम पुछलियै कए बार, जब 3-4 बेर देखलियै एकदम एक तरफा चल रहलै है, तऽ हम पुछलियै छै मनोज चौधरी जी के नृशंस हत्या भेल, की होना चाही? तऽ पहिले केस होना चाही। हम बोले ओकरा बाद, तऽ ओकरा बाद गिरफ्तारी होना चाही। हम बोले ओकरा बाद तऽ उनका मुआवजा लेल डिमांड होना चाही। हम बोले ई सब भऽ गेलै तीनों, अब की कहै छी? मतलब किनको जानकारी नहीं, फेसबुक पर अपना दे रही है कटाकट। और हम सब नाटक ड्रामा नहीं करै छी। अहाँ जे कहै छी कि पैजामा उठा के फोटो खिंचबै छियै, हमसब फोटो उटो ओ नाटक हमसब नहीं करै छियै। क्षेत्र के जनता के केना सेवा होइ, क्षेत्र के जनता के केना हमरा सबसे ज़्यादा से ज़्यादा लाभ हो सके, हमसब सामाजिक सेवा में छियै। हमसब नाटक नौटंकी नहीं करै छियै। आ क्षेत्र में हमसब जहिया से बाढ़ अयलै, क्षेत्र में हमसब जीरो लेवल पर छियै। चाहे जहाँ बाढ़ पीड़ित के सेवा के हो, चाहे राहत सामग्री के हो, चाहे निजी व्यवस्था से राहत सामग्री हो, और जनता से जाके पूछियो। और उ जे दिल्ली बम्बई में रहै छै, जिनका क्षेत्र से कोनो मतलब नहीं है, उनका जे अहाँ कहब हमरा जवाब, उनका मिथिला में आकर असल सेवा करे चाहै छथि, मिथिला में आउ, मिथिला के व्यवस्था देखू। एहिठाम के बेस अहाँ एहि फेसबुक पर फेर डालब, फेर 100 जे है ओहिपर अहाँ कमेंट लेबै, ओकरा हमसब जवाबो नहि दै छी, कियाकि हमसब जानै छी बुझै छी हुनका सबके नीचे स्तरके जानकारी नहि है। आ किछु लोकके अपना राजनीतिक द्वेष छथि, दोसर पार्टीके लोक छथि, दोसर पार्टीके पूर्वमे वर्कर रहल है, हम जानै छी दू चारिटा अहीँके एना मीडियाके ओ दोसर पार्टीके नेता छथि, दोसर पार्टीके वर्कर रहलन हँ, तऽ केना हमरा सबके जे काज करब से हुनका सोहेबे नहि करत, तऽ ओकरा कतऽ हमसब कहाँ जवाब देब हमसब। संजय भाई जे छै से पछिला जे किछु समय छलै ताहिमे नदी जे छै अपना ओहिठाम जे नदी छै तकरा उड़ाही करबाक लेल एकटा प्रश्न लगेने छलाह है, ओ प्रश्न जे छै से शायद अहाँ हमरा तक भेजने छलहुँ हेँ। तऽ की चूँकि अपना ओहिठाम बाढ़ि जे छै मतलब एहन विभीषिका लऽ कऽ अबै छै ताहिमे हमरा सबके दिल्लीमे प्रायः एहि चीजपर बातचीत भेल छल, तऽ नदीके उड़ाहल नहि जाइ छै, उड़ाहल जँ जाइ छै तऽ ओ कागजपर उड़ाहल जाइ छै, तऽ एकरा सन्दर्भमे जे छै से किछु पहल भऽ रहल छै? अटल जीके जब एनडीए के सरकार छलै तऽ योजना भेल, योजना एकटा आयल छलै कि सब नदीके आपसमे जोड़ि कर कहीं बाढ़ छै या कहीं सुखाड़ छै, तऽ जब तक नदी सबके आपसमे जोड़ि देल जेतै तऽ जहाँ सुखाड़ छै हुओं पानि रहतै आ जहाँ बाढ़ छै उहो बाढ़ नहि एतै। तऽ ओ योजना ओहि समय भेल छलै, लेकिन बादमे जब बीजेपीके सरकार केन्द्रसँ हटि गेल, जब कांग्रेसके सरकार भेल तऽ हुनका तऽ लूटेसँ फुर्सत नहि छलै। कांग्रेसके सरकार केना पातालसँ लेकर आसमान तक एहन कोनो विभाग नहि छै जाहिमे घोटाला नहि भेलै, लेकिन फेरसँ ओ योजना चालू भेलैए। बिहार सरकार प्रोजेक्ट भेजलनि हँ भारत सरकारमे, ओहिमे सब नदीके नहि किछु नदीके जोड़ेके जे है योजनाके व्यवस्था है। और दीर्घकालीन उपाय जब तक नहि होतै, कियाकि ई जे प्रभाव छै कोसीके जे विनाश छै या बागमती सब अधिकांश नेपालसँ जुड़ल छै, तऽ नेपालसँ जे आबै छै पानि ओकरा हमरा सबके भयानक त्रासदी। एहि बेर बारिशो भेलै, लेकिन ई जब तक परमानेंट निदान जब तक नहि हेतै, ओहिमे भारत सरकार, नेपाल सरकार, राज्य सरकार सब मिलके जे है जब तक प्रधानमंत्री जी 26 तारीखके आबैवला छथि, हमसब उम्मीद करै छी कि निश्चित रूपसँ एहि बात पर भी जे समीक्षा बैठक होतै ओहिमे राज्य सरकार चर्चा करत। ठीक छै, चूँकि अहाँ जते बेर विधायक रहलहुँ ओहिके अधिकांश समय जे छै से अहाँके सरकार रहल है राज्य सरकारमे, तऽ ओहिके बाद दरभंगा शहरसँ अहाँ विधायक छी, लेकिन दरभंगाके दूटा समस्या खास कऽ जल जमाव आओर जाम, एकरा बारेमे अहूँके देखै छी जे अहूँ धरने प्रदर्शन दै छियै या अहूँ आवाजे उठाबै छियै। जो अहाँके सरकार केन्द्रमे अइ, अहाँके सरकार राज्यमे अइ, मिथिला जे छै मिथिलाके राजधानी हमरा सब मानै छियै, दरभंगाके बिहारके दोसर सबसँ चर्चित जगह ओकरा हम जे छै से मानै छियै, तऽ तखन फेर ई समस्या किया? हमसब जनप्रतिनिधि छियै, जनताके कारण हमसब छियै। अगर हमरा सबके काज नहि तऽ धरना प्रदर्शन करबे करब, लोकतांत्रिक व्यवस्थामे जे आवाज उठाबैके से आवाज उठेबे करब। जहाँ तक दरभंगाके प्रश्न है, याद करियौ लोग भूलि जाइ छै 12 साल पहिलेके दरभंगा एकटा पीसीसी रोड नहि छलै, मुख्य सड़क भी नहि छलै। दरभंगासँ लहरियासरायमे रस्तेमे जे है गर्भवती महिलाके डिलीवरी हो जाइ छलै टेम्पू पर, और 4-4, 5-5 फीटके गड्ढा छलै। आइ ओहन स्थिति नहि है, लेकिन जल जमावके समस्या है, रोड जामके समस्या है, हमसब शुरूसँ लागल छलै। बीचमे जे 4 साल जे अव्यवस्था भेल, बिहारके विकास जे है या मिथिलाके विकास कहू या दरभंगाके विकास लगभग मृत प्राय भऽ गेल। फेर हमसब लागल छी, जल जमावके समस्या है ओहोमे हमसब लागल छी। अभियो 2 घंटा हम बैठल छली, 26 करोड़के एकटा प्रोजेक्ट छलै ओहिमे लागल छी। वित्त विभाग जाइके है ओहिमे अब स्पीड धऽ लेलकै, पहिले जे विकास मृत प्राय छलै अब स्पीड धऽ लेलकै। अहाँके बता दू जे हमरा सबके बिहारमे सरकार छलै, केन्द्र सरकार से 42टा पूरा बिहारमे ROB स्वीकृत भेल छलै, ओहि रेल ओवरब्रिज जकरा से जामके समस्या खत्म होतै। अहाँके जानकारी होबाके चाही 42टा पूरा बिहारके 242 विधानसभाके और 4टा ROB कल हमर विधानसभाके छलै, चाहे ओ चट्टी चौकके होय कि दोनारके होय कि म्यूजियमके सामने होय या कंगवा गुमतीके होय। अब फेर सरकार अयलैए, हम सबसे पहिले नंदकिशोर जी मंत्री बनलखिन, हुनका पास गेलियै वएह लेल नालाके भी एस्टीमेट प्रोजेक्ट बन रहलैए, तो फेर ओहिमे जे है अब प्रक्रिया बनल, DPR बनल, DPR बनके कहू जे बैसल छलै सरकार। अब जे है जब हमसब अयली तऽ सबके मनमे, जनतोके मनमे कि नहि बीजेपी जुड़ि गेलनि तऽ अब जे है विकास निश्चित रूपसँ होतै। तऽ जल जमावमे भी हमसब लागल छी, अभी तुरंत हमसब 4-5टा प्रोजेक्ट पर काम कर रहलियै। चाहे जब तक शहर से बाहर के अंतिम बिंदु तक नाला के निर्माण नहीं हेतै तब तक शहर के पानी शहरे में रहतै, तऽ जल जमाव के समस्या रहतै। तैसे हमसब लागल छी टिन्ही पुल तक, मतलब दोनार से लेकर 5 किलोमीटर 6 किलोमीटर आगे ओकरो प्रोजेक्टमे लागल छी, सैदनगर होके शहर से बाहर पानी जाए ओहोमे लागल छी। सब पॉइंट पर जे है हमसब लागि के, लेकिन जे सरकारी काम है जे ओकरा जे नियम है, पहले राशि स्वीकृत होतै, फिर टेंडर हेतै, ओकरा बाद कॉन्ट्रैक्टर साइन करतै, ओकरा बाद काजमे हाथ लगतै। तऽ 10 दिन पहिले सरकार बनल, 15 दिन पहिले, आब 10 दिनमे काज दिखे लगतै से नहि। हाँ, 10 दिनमे फाइल अब दौड़े लगतै जे फाइल सुतल छलै। आ निश्चित रूपसँ जे दरभंगामे जे तारामंडल छलै जे हम स्वीकृत करेने छलियै, ओकरा लागल छलै, अब तारोमंडल जल्द से जल्द जे ओकरो शिलान्यास हेतै। IT park वाला मामला छलै, या जे जे जहाँ जे सुति गेल छलै विभाग सब, ओ विभाग सब जागृत भेलैया। और निश्चित रूप से जे दरभंगा के जे काज है, दरभंगा के जे डेवलपमेंट है, वो हमरा सबके प्राथमिकता में है। और अहाँके जानकारी है, जनता चाहै छै, 4 बेर हमरा जनता चुनाव लड़ेलक आ जितैलक। पहिला बेर हमरा 45,000 वोट आयल, दोसर बेर 54,000 आयल, तेसर बेर 64,000 वोट आयल, और चौथा बेर जे कहै छै महागठबंधन छलै ओहि समय, ओहि समय हमरा 79,000 वोट आयल। मतलब जनताके समर्थन है, क्योंकि जनताके बीचमे हम रहै छी। लेकिन जे जल जमाव और जे सड़क जामके जे समस्या है, क्रॉनिकल है, ओकरा निश्चित रूपसँ हमसब जे है पूरा करब। ठीक छै। एकरा बाद जे छै, चूँकि अहाँ तारामंडल IT park के बात अहाँ कऽ लेलहुँ, कैंसर हॉस्पिटल के जे छै से बातचीत चलल छलै जगत प्रकाश नड्डा, एकटा ई विषय भऽ गेल। और दोसर जे मैथिली के शिक्षामे शामिल करेनाइ और मिथिला मैथिली के विकास, चाहे ओ कला संस्कृति के रूपमे होइ या फिर चूँकि सांस्कृतिक रूपे हमरा सब बड़ बेसी समृद्ध छी, तऽ एहिके विषय पर जे छै सरकारसँ कोनो की केना जे छै से अहाँके बातचीत, कारण कला संस्कृति मंत्री जे छै से भारतीय जनता पार्टीसँ छथि। अहाँके बता दै छी, अस्पतालके जे बात है, दरभंगा DMCH के 150 करोड़ के प्रोजेक्ट में हाथ लागल, काज भऽ रहलै है प्रधानमंत्री स्वास्थ्य योजना के अंतर्गत। ओहिमे सुपर स्पेशलिटी 7 तरह के, चाहे न्यूरो के होय, चाहे हार्ट के होय, चाहे बाकी चीज़ के, बहुत तेजी में हाथ लागल। अगर दरभंगा गेल होबै तऽ जाना चाही। DMCH में लगभग 3 तल्ला ढलाई भऽ गेलैए, ओकरा तेजी से स्टार्ट होइ। ओहिमे 150 करोड़ के माननीय नरेंद्र मोदी जी के सरकार पहिले स्वीकृत छलै, पहिले से, लेकिन डेड छलै, कहीं कोई राशि स्वीकृत नहीं छलै। तऽ मोदी जी, नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री बनलखिन तऽ दरभंगा में 150 करोड़ के जे सुपर स्पेशलिटी अस्पताल के काज चालू है। और एकटा सर्जिकल वार्ड जे दरभंगा में ध्वस्त है, ओहोमे 130 करोड़ रुपया स्वीकृत भऽ गेलैए, आ ओहोमे जे है सर्जिकल वार्ड के भी काज जे है जल्द से जल्द चालू हेतै। तऽ और जे अहाँ कहली मिथिला मैथिलीके, जब तक मिथिला मैथिली ओहिमे केवल सरकार किछु नहि कऽ सकैए, जब तक ओतऽ के समाजोके जागरूक होबे पड़त। हमसब कहै छी मिथिला मैथिलीमे पढ़ाइ होइ, और जब एडमिशनके बात होइ छै तऽ मैथिलीमे विद्यार्थी नहि अइ। अहाँके बता, उर्दूमे विद्यार्थी है, लेकिन मैथिलीमे हम क्वेश्चन उठेने छलै विधानसभामे, स्पष्ट सरकारके जवाब अयलै कि मैथिलीमे विद्यार्थिए नहि अइ। लेकिन मैथिलीमे विद्यार्थी तखने होत जब शिक्षाके, प्राथमिक शिक्षाके माध्यम मैथिली होइ। ओ जब बनतै तऽ लोकके मजबूरियोमे पढ़ाबे पड़त, आ जब पढ़ाबे पड़त ऑटोमेटिक टीचर हेतै। लेकिन ओ तऽ सरकारके मैटर है, पॉलिसी मैटर है, ओहिपर हमसब ओहो मामलामे विधानसभामे उठेने छली। लेकिन जब तक सरकारके मिथिला मैथिली पूरा मिथिला क्षेत्रके जनप्रतिनिधिके, चाहे वह पंचायतके जनप्रतिनिधि हो, चाहे संसदके जनप्रतिनिधि हो, चाहे विधायिका हो, सबटा मिलके जब तक जागरूक नहि होत और आम समाज, आम जनताके जागरूक होबे पड़त, तखने जे है मैथिली जब तक प्राथमिक शिक्षा के माध्यम नहीं बनत, प्राथमिक शिक्षा के माध्यम नहीं है, तो मिथिला मैथिली में विद्यार्थी नहीं है, मैथिली में विद्यार्थी नहीं है तो टीचर बहाली नहीं भऽ रहलै है, टीचर बहाली नहीं भऽ रहलै है तऽ मिथिला मैथिली के जे जहाँ IBPSC में मैथिली भेलै, बहुत टा विद्यार्थी मिथिले के नहीं दोसरो राज्य के विद्यार्थी IUPSC में पास भऽ रहलै है। तऽ निश्चित रूपसँ मिथिला मैथिली जते, माँ मैथिली जते आगू बढ़त ओते मिथिलो आगू बढ़त। मिथिलाके विकास अब निश्चित रूपसँ एहि सरकारके, अहाँ भारत सरकारके भी बात करियौ, उल्टा के देख लियौ कोनो बड़ा योजना जब बिहार देशमे भी NDA के सरकार भेलैए तखने मिथिलाके विकास भेलैए। आइ जे एते पैघ बाढ़ि अयलै, कोनो चीजके अभाव नहि भेलै, काहे अटल जीके सरकारके देन 4 लेन सड़क बनि गेलै। नहि तऽ पहिले दरभंगा मुजफ्फरपुर रोड 10 ठाम टूटे छलै, दरभंगा सकरी रोड 10 ठाम टूटे छलै, कम्युनिकेशन बंद, जकरा कारण हाहाकार होइ छलै। आज ओहिसँ पैघ बाढ़ि अयलै, लेकिन हाहाकारके स्थिति एहि लेल नहि छै कि कम्युनिकेशन चालू है, सड़क चालू है। तऽ जहिया जहिया NDA के सरकार देशमे भेलै तहिये तहिये मिथिलाके विकास भेलैए। तऽ निश्चित रूपसँ मिथिलाके विकास प्राथमिकताके सूचीमे। चूँकि जनतंत्रमे जे छै से जनता सर्वोपरि छै, और जनता जे छै से हिनका 4 बेरसँ दरभंगा शहरसँ विधायक बना रहल छनि। एक दिस तऽ ई, दोसर दिस जे छै से अहाँके दरभंगाके वाड्रा नाम देल जाइए। आखिर ई की चीज़ छै, मतलब कतेक जे छै से एकरा राजनीतिक कुंठा कहल जाय या खुन्नस कहल जाय या एकर सच्चाई की छै? देखियौ हम बताबै छी, अहीँसँ अहीँके फेसबुक पर आयल छलै कि तीनों पोखरिमे कते 5 करोड़ उठि गेलै आ कहीं काज जमीन पर नहि गेलै। हम तऽ चुनौती देलियै भाई कतऽ उठलै की उठलै। लोकके जब मानसिकता खराब हेतै ने, हम अहाँ किछु नहि बिगाड़ सकै छी। आइ तक हम बता दै छी अहाँके, जहियासँ विधायक बनलियै हम तऽ कहै छी निकालू ने, यौ कहीँसँ निकालू ने। हाँ, बाड्रा छै वएह लोग जे सब दै छै, जैसे बाड्रा सब तऽ छै बिहारमे, लालू यादवके खानदान बाड्रा है जे लूटिके जे है धऽ देलकै। आओर हम तऽ कहै छी विधायिका टोटल हमरा जे है विधान मतलब जब जब हमसब चुनाव लड़ै छी तब सब टोटल जे है हमसब डालै छी, चुनाव आयोगके दै छी। ओकरा अलावा अगर हमरा पास किछु है तऽ निकालना चाही। अहूँ सब खोजू जाके कि बाड्राके हम किछो अहाँके बारेमे लिख दी। फेसबुक पर तऽ आइ काल्हि है जे बुझाइ से लिख दियौ, आओर जे सब राजनीतिक कुंठासँ ग्रसित होइ छै, चाहे सामाजिक कुंठासँ ग्रसित, आ चाहे जिनका कोई ज्ञान नहीं है, जिनका जानकारीके अभाव है, सीधे कोनो नाम दे दियौ। अहीँके हम दे दी किछु नाम, वैसे थोड़ी होयवला है। हाँ, किछु कहि दिए वैसे भऽ जेतै? नहि, निश्चित रूपसँ अगर हमरा खिलाफ कोइ है कुछ है तऽ अहाँ डालियौ, किछु तऽ देबै ने। आइ तक तऽ नहि देलियै कतहु। जे फेसबुक पर अहाँ लिखै छी किछु, ओहि फेसबुक पर दियौ ने फलना फलना चीज छै संजय सरावगी जीके नाम पर। आओर हमसब राजनीति करै छी समाज सेवा लेल, धन अर्जन आ धन उपार्जन लेल नहि करै छी। हमसब समाज सेवा लेल करै छी आओर समाज सेवामे लागल छी। जे सब राजनीति धन उपार्जनके माध्यम बनेने छथि ओ सब बुझौ जे लूटै छै समाजके, जे लूटै छै देशके, आ जे लूटै छै राज्यके, उनका से पुछियौ। हमरा सबके हमसब समाज सेवा राजनीतिके समाज सेवाके माध्यम बनेने छी, आ जब तक जीवन पर्यंत, जब तक जीवन रहतै तब सब हमसब समाज सेवेके माध्यम बनायब। आ ओ सब नाम देबै किछु लिख दियौ। फेसबुक तऽ स्वतंत्र है, लोकतांत्रिक व्यवस्था, जकरा जे बुझाय अहीं जाके हम बाजब की ओकरा काटिके किछु पोर्शन डालि देब तऽ कतऽ अहाँके हम जवाब दै लए घुरैत रहबै, बुझलियै ने। एहने एहने लोक सब छै जे पोलिटिकल पार्टी जे कुंठित मानसिकता, हुनका हम कहै छी कुंठित मानसिकतासँ ग्रस्त छथि, उएह सब ई सब काज करै छथि। संजय भाई, एतेक फरिछायल बात जे छै से मिथिला मिररसँ कहबाक लेल अहाँके बहुत बहुत आभार। अहूँके बहुत बहुत धन्यवाद। लेकिन हुनका सबके जिनका मानसिकता खराब है उनका किछु समझैयौ अहूँ सब। मानसिकताके तऽ कोइ उपाय नहि छै, उनका तऽ उपाय सेहे छै जे मानसिक इलाज कराउ, बुझलियै ने। लेकिन निश्चिन्त रहू, हमसब जे है राजनीतिके समाज सेवाके माध्यम बनेने छी। जे सब धनोपार्जनके माध्यम बनेने छथि उनका सबसे जाके पुछियौ, आ जिनका सबूत जे है सड़क पर घुमि रहलै उनका सबसे पुछियौ। बहुत बहुत धन्यवाद। तऽ छल है संजय सरावगी, दरभंगा शहरसँ विधायक, नगर विधायक। और ई सवाल ओहि तमाम लोकके लेल जे सवाल सोशल मीडिया पर उठाबै छथि जे मैथिली पत्रकारितामे ललित झा एकटा एहन चेहरा छै जे सिर्फ राजनेता तक जे छै से ओकर पहुँच छै, और ओ राजनेतासँ जे छै से चिकनी चुपड़ी बात करै छै, हुनका लेल ई इंटरव्यू जरूर देखबाक चाही। संजय सरावगीसँ भऽ सकै छै हमरा बड़ नीक व्यक्तिगत सम्बन्ध हैत, लेकिन ओ व्यक्तिगत हैत। एज ए जर्नलिस्ट ओ तमाम सवाल हम संजय सरावगीसँ पुछलियनि हेँ जे सवाल अहाँ सब करैत रहलहुँ हेँ। आब ई अहाँ लोकनिक काज अइ, ओ सबूत निकालू, कारण हमर काज छल अहाँके सवाल हिनका तक रखनाइ, हिनकर काज छलनि हेँ अहाँके चुनौती देनाइ। अहाँ सब सवाल खोजू। और ई जिनका किनको मोनमे भ्रम छनि जे ललित झा ककरो लग जाकऽ बैसै छै और चिकनी चुपड़ी बात करै छै, हमरा लग जे केओ गोटा होता, चाहे ओ कोनो मिथिलावादी संगठन होइत या राजनीतिक दलके नेता होइत, हम एहने जे छै से करुआयल सवाल जे छै से पूछते रहबनि, और इएह हमर स्ट्रेंथ है। और मिथिला मिरर जे छै से इएहके लेल जानल जाइ छै, चाहे केओ गोटा रहथि, जँ कैमराके सामने बैसता तऽ आर पारके जे छै से बात हेबेटा करतै। सहयोगी प्रभाष झा और डॉक्टर अविनाशके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पटना।